एनी महा एके दूटा है के ओनी सबटा है तोड़ लेने एकटा सब नहि तोड़ है। लेने सब। हाँ, एकोटा नहीं रह देने है, बाप रे बाप। देख लेतियै ने तो हम अपना बहू के भाई से बियाह करा देतियै। नहीं, मैं- बोली हमरा बहू के बाप से बियाह करवा देतियै। ओ, बोली मतलब हमरा पापा से? हाँ, तो अहाँ- धोचिया के बेटी सबके। दीदी आगे कहाँ एकोटा देखियौ बेटी? देखियौ, चलू आज देख, आज चलू घास लेबे आ चलू आज, अब रोज आब देखे लेबे खाली पकड़ा दे। कथी कहै छी? बोलू ना। चलू घास लऽ जेबै घरे आ साँझ के बाद और चलि आब देखऽ लागी। नहीं अबे ये कलेजा पटैया। कहीं गाम घर के खून जरा जरा के बैगन है, बैगन खातिर हम रोपने रहो, कते खून जरा मेहनत जरा के। रोपलक हमर घर वाला कते मेहनत से कतऽ से अच्छा खाइ एक के रति और इतनी दवाई सब इतनी गो मिलेलक। बैगन के छोड़लक, इतनी इतनी गो हाँ, बैगन। तब आब लाजो एगो रखलक एको रति। एगो दूगो। गाँव के मौगी सबके लाज विचार नहीं है, एक एक का बैगन तोड़ ले, अगर बैगन खाए के मन तो तैयार न हमरा लगन बैगन खिया दै छियौ। बुझली? अयो एगो बात कहू। बोलू ना। की कहली? हाँ। से एते सुंदर घास देलिए करऽ लागी सबेरे सकाल। हाँ। जे कहलिए घर मम्मी के कुछ कहलिए ना ए दीदी के? हाँ कहलिए। कहलिए यार? कहलिए जाइ छी हम दुनू प्राणी घास ले, बुझलिए? हाँ। कहलिए कि कनि माल जाल के देखैत रहिए। हम्म। आ घर अंगना कहलिए बटारि देले। भने कहि देलिए। की? हाँ, हम तऽ नहि कहलिए, नहि हमरा कहल पार भेलै, हम ना, हम चलि एलियै। कह देलिए। हाँ। रे जे सब धोतिया के बेटी सब घास काटि लेलकै। हाँ? अहाँ तऽ खाद पानि लगे है मोरा धोतिया के बेटी सब ले जा रहल है। वही दुआरे कहै छी घरे सब काम छोड़ दियौ आ खेत पथार के देखू, हैं कनिको अहाँके टेंशन नहि, कनिको चिंता। करे देते तब ने। बुझलिए पूरा घास कऽ लेलकै। कऽ से लेलकै। बताए? हाँ। अहाँके लेके आबै छियै ने घास करे तऽ जल्दी घास भए जाए की? हाँ। आ चट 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 काटैत रहै के छियै। तऽ आगे देते नहि तऽ हम नैहरा मे रहै छलियै तऽ जाइ छलियै, सब रहै छलै पछे आ तुरंते घास कटती आ भगितियै। हाँ। एतना जल्दी हम सबके आगा पीछा कऽ दै छलियै, समझलियै? आ नैहरा के खेलल रहै छै तब ने चट चट काटै छियै। हाँ, तऽ नैहर के हम छियै खेलल खेलाड़ी आ सैया जी के हम छियै मेहरी प्यारी। की बोलू ना? कहलू हाँ। जहिया से अहाँ घास काटै छियै हम्म। बड़ा नीक चटपट चटपट काटि लै छियै घास, गे दैया, तुरंते गे दैया। हमर भर जाय बोरा। हाँ। बुझलियै? हाँ। नैहरा के सीखल रहै छै ने, तैं कहै छै माय बाप के बुद्धि कहै छै बेटी आर के सिखा दै लए की ये? ताहि दुआरे कहै छियै नैहरा में मतलब सब लूरि सिखेलकै माय तब ने अथी ससुरा में भी करै छियै। हाँ। हैं? सामने नहि कोनो सीखे पड़ै यार, चटपट कर चटपट कर दै छियै। लेकिन एकटा बात बोलू ना। अहाँ के तोड़ तोड़ केला गुस्सा आबे है, हैं? जे कह के है जो खोल के बाजू आ मने मने नहि राखू, देखिए, बुझलियै? देखिए, आइए। हाँ, कहू। हम की बोलब? आइ, खेत पड़तारी में की बोलब? आउ केहन बात बोल दै ओ, छियै। तऽ खेत में नहि बजबै तऽ घर नहि बजबै जाकऽ, हैं? गोस्सा छै हमरा सँ? नहीं ये। बुझा। आज की हम गोसाल रहबै, बुझलियै? ताहि दुआरे ए अहाँ के लिए हम जियै छियै, हम मरै छियै। नहीं नहीं नहीं, एहन बुझलियै? बात नहि बाजू। बुझलियै? समझलियै? आइए, अहाँ के हम की बियाह कऽ लियै गोसाइए ले? नहीं नहीं नहीं। नहीं नहीं। नहीं, से बात नहीं। आ दुनू प्राणी के जोड़ी देखे है। हाँ, हाँ। त आदमी आर जोड़ैत रह। अच्छा की करबै, छोड़ू, जे आदमी जरे तऽ ओकरा जरला से की होतै? किया ने? कथू ना। अपना आर खा पियो, घूमो फिरो, काम करो की। लेकिन अब- कहै छी बोलू ना। कोई हेबो नहीं अगल बगल में का केकरो घर से मार देतियै पे कनी पानी लऽ कऽ, हैं? पानी लेबै? हाँ। देखियौ। सुनू ना, एकटा बात कहै छी। बोलू ना। कथू कह के हा, हैं? की कहबै, बोलू ना। हम अहाँ से नहि बात करम, बुझलियै? आ खाली बोलू बोलू कर रहल छियै। की बात भेल जे नहि हमरा से बजबै? तऽ बजब नहि ये। की? नहि बजब, बुझलियै? आ खेत खरिहान में केने से केने आदमी रहै छै। हाँ। की कहतै? कथी कहतै? घर अंगना छोड़ि के एना रहै छै। ई तऽ देखी तऽ खेत पथार मे अपना आयल छी घास भूसा लऽ। ए हम नहि बुझै हाँ। छियै, गाँव के समाज सब बुझतै। हाँ, बुझली अहाँ छी घर वाला तऽ अहाँ बुझली, लेकिन दोसर नहि। दोसर आदमी नहि बुझतै। चुपू ने तऽ, एते गुस्सा नहि हु, चुपू भऽ गेल। उठाउ घास। नैहर के हम छियै खेलल खेलाड़ी, असैया जी के हम छियै प्यारी दुलारी। कैला गोसा छी? देखियौ, ई बात हमरा नहि नीक लगैया। कैला? आइए। कैला? कनु से आदमी देख लेते तऽ कहते देखियौ देखियौ केना कर रहल है, केना कर रहल है, फला माँ के पुतोह, फला माँ के बेटा। कोई नहीं कहतू, कहते अभी के बाद में आई जे हो छले जे चल गेलै दिया दिन। ओ बाद में 100 रंग के आदमी रहे। कहाँ? 100 गांव के आदमी रहे देखे ले। ई त छोड़, दोसर के टेंशन लेके कथी है के आई? ए पता है की? एहि बेर अपन गाय बिएतै न हाँ। तो 10 लीटर के दूध देते बुझलियै गीतिया ई हम कथि कहै छी हाँ बोलू एहि बात जे अपन गाय जे बिएतै अपना गाँव में नहि खाइ तऽ फैक्ट्री खोलि लेब फैक्ट्री खोलि लेबै आ दूध दूध के आ बेचब दुनू प्राणी की हाँ, तऽ- आ खैबो पीबो करब की हाँ, ई अहीं नहि हमहूँ साथ देब की दुनू प्राणी खटब की हाँ, आ, कहली की? खटबै तब ने पैसा कमेबै आ नहि तऽ बैठल रहबै तऽ कुछो हेतै देखै छियै अबे ओकर ई ओकर की कहै छै पछुआ के बाउ हाँ बाप रे एगो गाय रहे बुझलियै हाँ, एगो गाय से दूगो गाय भए गेलै दूगो गाय से 10 गो गाय बुझलियै 50,000 के महीना कमा रहल है दूध सुनू बेच ना, हो जैसे मन करे वैसे हम त झाड़ी के चलब हमर सैया जी के कीनल है साड़ी ननद हम त झाड़ के चलब हमर राजा जी के कीनल है साड़ी ननद हम त झाड़ के चलब कहली की ए बड़ नीक गाना गाबै छियै बड़ा नीक लागै ना बोले एक बात कहू बोलू ना जते हम सिखने छियै ना सब अपना नैहरा में अच्छा नहीं रे एक तऽ सिखल है बुझलियै हाँ। फट सीना कुछ गाब दै छियै हाँ। देखै छियै बैगन के हाँ आउ ना। 10 दिन नहीं आबै छियै तऽ पूरा बैगन के देखियौ एहिमे फल रहे एहन एहन एते एते गो फल रहे सब तोड़ ले है तोड़ के लऽ जाइ सब तोड़ ले है जेना बापे वाला है एहि गाँव के मौगी सबके लाज विचार नहीं है एक एक के बैगन तोड़ ले एके बैगने खाय के मन तो तैयार न हमरा लगन बैगन खिया दै छियौ बुझली बैगने खाय के तऽ बना ले हमरा बैगन खिएबौ खूबे बुझली बुझली केहन बात बजै है के ई मर्दाबा एकरो से लाज शरम ए कहबै नहि आ, कथी भेल बैगन रोपैत रोपैत हमर ढोरी ढीला भए गेल ई बात तऽ सही कहै छियै। दरबा के पसीना हमरा मजक पर आबि गेल मजक पर आ, नहि है हमरा दर्द नहि है आ, देखो देखो एहिमे देखने रहू चारि गो बैगन आ जे धोसिया के बेटी सब एगो बैगन छोड़लक एगो ठीके बैगन कहै छियै। लाज विचार भेलै ओकरा एको अभी जे रहतै तऽ निकलि रत्ती जेतै। अगे भट्टार रहो बैगन वाला कि सएह हौ बैगन तोरे लाभ चाही आ, अगर बैगने खाय के मन हो तो भतार बना ले अगर दूल्हा बना ले बुझली तोरो रखबो हम अपना बउओ के रखबै बुझली बात बजै छी ने तऽ भागि जाब हम हिताम हाँ कहबै नहीं ये आ, भऽ गेलै बड़ा दुख दे है बड़ा दुख दे है गांव का आदमी तऽ ओनी सब छोटका गाछ सब एनी देखियौ ने बड़का गाछ में कहीं होतै फड़त देखियो देखियो बा देखियो एहिमे 10 गो बैगन गिर गेलियै 10 गो बैगन नहि गे अच्छा एको गो बैगन छोड़लक का एको गो ओहि बैगन दिन आयल छलै देखली कते फड़ला बिया के ढके सब्जी निकल हम देख लेतियै ने ओकरा जे ने जे कर देतियै रहे एकटा नहि रहऽ दे थाना पुलिस हम गिरा देतियै ओकरा पर हम थाना पुलिस गिरा देतियै आ, की करबै छोड़ू खाय वाला चीज कोई तोड़ के होतै कनी अहूँ के कहै छियै बराबर जाइयो बैगन के खेत में देखै लए देखै लए आ सुनैत नहि रहै छियै हम परेशान भऽ जाइ छी खेत आबैत आबैत देखियौ तब तऽ- अहाँके कहै छी जरमिल भऽ कऽ बाप चलू। रे बा एक एक बेर में तोड़िए तऽ 500-500 के बेचिए एकटा गाछ में 10-12 टा फड़ी अहाँके दस पता है एक बेर तोड़िए ने हफ्ता हम तोड़िए तऽ 2-2 हजार के बेच लिए ओ तऽ अच्छी ठीक अभी कहै देखियौ तऽ 1 हजार के 200 पर मुश्किल होता अब बंगा के पोती अगर रोपे घरे में देने रही पैसा आ करी ला जो पैसा सुनू ना दलिए को रुपया सुनू ना कथी कहै छी छोड़ू एहि बाजी नहि है नहि तऽ दोसर बेर तऽ मतलब फड़बे करतै लऽ जाब तोड़ि कऽ छोड़ू कथी करबै ठीक है हाँ। देख लेबै तोरा जे ने जे कर देबै आब दोसर ओहि दिन तऽ खातिर सबेरे जाय थाना एबै पुलिस आबै तऽ थाना पुलिस से हम लड़बै गे बुझली आगे कते हमर घर वाला तेज है, हमरा से बेसी तेज है, कते गारि पढ़ि देलकै बाप गारि नहि देबै ये हाँ। हैं? कलेजा फटे हन कलेजा ई तऽ बैगन देख के बुझलियै सोना संसर एते एते गो बैगन रहे एते एते गो बैगन हाँ बुझलियै अच्छा कोनो बात नहीं छोड़ू टेंशन नहीं करू फड़बे करतै चलू ना हाँ। आइ अपना आर के बैगन तोड़ि लेबै बुझलियै हम्म आ गरमे गरम बैगन गरमे गरम चलू ना देखे ओहो कता ओहो कता इहो कता तोड़ि लेने है गे बुझलियै गे आहू पार नहीं रहो देने एकटा बैगन नाइन होटा नहीं चलू हाँ। परछिना तोड़बै आ झरछिना तोड़बै आ परछिना खिया देब अहाँके हमर दादाजी अहाँ घर में तरुआ खिया देबै मुँह में पाइ के नहीं छै भाई देखियौ हैं आइ अहाँके गरमो दै छी तऽ ठंडा जाइ छै एहन शकल अहाँके एहन मुँह है बुझलियै हाँ। बुझलियै? चलू देखियौ ने कनि एकोटा चलू, गे दैया गे बुझलियै? दैया पूरा बैगन देखै छी तऽ हमरा आँखि से पानि चुइ जाइए हाँ। हम बहुओ से ज्यादे मानै छी बहुत से ज्यादे मानै छी बैगन के गे दैया गे एते मेहनत से रोपने एकटा बैगन नहीं रहत तो हम नहीं बुझे है दिल के बात दुख के बात आ तोड़ ले बक्सीना अच्छा छोड़ू देखियो तोरा रहलै दै छै हे एनी महा एके दूटा हा के ओनी सबटा है तोड़ि लेने एकटा सब नहि तोड़ है। लेने सब हाँ एकोटा नहीं रह देने हा बाप रे बाप देख लेतियै ने तऽ हम अपना बहू के भाई से बियाह करा देतियै नहीं, मैं- बुझली हमरा बहू के बाप से बियाह करवा देतियै ओ, बुझली मतलब हमरा पापा से हाँ तऽ अहाँ धोतिया के बेटी सबके की दिया गे कहाँ एकोटा देखियौ बेटी? देखियौ चलू आइ देख आइ चलू घास लेबै आ चलू आज अब रोज आब देखे लेबै खाली पकड़ा दे कथी कहै छी बोलू ना चलू घास लऽ जेबै घरे आ साँझ के बाद और चलि आब देखऽ लागी नहीं अबै ये कलेजा पटैया कहीं गाम घर के खून जरा जरा के बैगन है बैगन खातिर हम रोपने रहो कते खून जरा मेहनत से जरा के। रोपलक हमर घर वाला कते मेहनत से कतऽ से अच्छा खाय एक के रति और एतनी दवाई सब एतनी गो देलक। बैगन के छोड़लक एतनी एतनी गो हाँ, बैगन तब आब लाजो रखलक एको रति एगो दूगो फल बैगन खाए तो तऽ खेती हमरा गांव में कूड़ा है ओकरा से बियाह कऽ लेती गपर गपर बैगन खिए तोरा केकरा बुझली देखै छियै? हाँ हमारे तो गांव में है कूड़ा भैया हाँ। ओकरा से बियाह करा दे गपर गपर में बना लेती रे बता बैगन के तरुआ खूबे खिए तोरा बुझली हरदम दिन रात तर तर के खिए तोरा कूड़ा भैया तोरा बुझली अरे फरद दी चलू चलू जा रहल छी के देखबै तऽ छोड़बै नहि एते नीक